बरुआ सिद्धार्थ झाके जे छै आइ मरबठट्ठी छलियै तऽ ओहीके जे छै रातिमे भोज छलियै भात दालिके, भात दालि सब्जी पापड़ चटनी आओर बड़ी आओर दही सबके। तऽ ओहीके जे छै भोज भऽ रहल छै, देख रहल छियै। आओर बारिक सब ग्रामीण सब सब गोटे जे छथिन एतऽ छथिन, बारिक सब जे छथिन खाना दऽ रहल छथिन, देख रहल छी अहाँ सब। आ काफी नीक लागै छै। मिथिलाके बाते किछु आओर छै, जते बात करी तते ही कम छै। आइ काल्हि तऽ आब तऽ शहरोमे उपनयन मूड़न बियाह तऽ होइते छै, हर घरमे होइत रहै छै। हर घरमे नहि कहब, परन्तु जे छै बियाहो जे छै मिथिलाञ्चल सब आइ काल्हि शहरमे करै छथिन। आओर लेकिन उपनयन अखनो जे छै हमरा लागैए जे छै किछु किछु आदमीके हम देखलियै ने जे शहरमे करै छथिन, लेकिन जे आनन्द जे खुशी मिथिलामे छै, जे अपना गाँव घरमे छै, ओ शहरमे अहाँके नहि भेटतै। देखियौ कतेक मिलाप छै, तऽ एक दोसरके हाथ बटबै छथिन, देख रहल छियै। अतः एहि वीडियोके जे छै शेयर जरूर करबै यदि अहाँसभ देश परदेशमे कतहु भी रहै छियै आओर एहि वीडियोसँ अपन गाँवके याद आबि रहल यए तऽ वीडियोके जे छै शेयर करबै। आओर सिद्धार्थ झा फेसबुकपर देख रहल छी तऽ फेसबुकके फॉलो जरूर कऽ लेबै। हमसब बच्चा लोक छी। की हाल छै कुटुम? रुपैया रुपैया बाप चलो ना, रुपैया टाइम करो जा नहीं सब सबके चिन्हियो ना, पहचान करू सब के हमर के अपन। हाँ दही दही दही